कोरा के टाल लगा अबै छै तब ने टाल लगा देतै। कहना छै ओकरा आबै लए। आ बोझा जे हम उठेबै, एकोटा के है ध्यान जे कह दै छी मदद। अर्जुन रे, रे अर्जुन, ए एना रे, बोझा उठा देतै, धऽ अबिती। कथी के बुढ़िया? अरे, नहि लगतै टाल। कोन का? की करबै? एने धने कोरा के। हमरा कहै छै। तो उठा दे ना, कम से कम हम उठा लेबै ना। उठा दियो? हाँ। आ उ जे घर में जे कनिया, कोहबर के कनिया के जे रखने छी। कनिया? काहे कनिया? कौआ बिरयानी, हमर भैया बियाह शादी करा देबी से नहीं होतो तो हमरो लाग जात पालो। अरे, तो ओकरा तऽ हम कहबे करै छी ना। आब ओ कहे हम नौकरी करै छी, हम नहि करब बियाह शादी, तऽ हमरा कथी कहै छै? काम नहीं करे द्वारा झूठो के नौकरी कर रही हूँ, 12 रंग के बहाना बना। अर्जुन से माय, कल जाइ छी हम ड्यूटी। अरे। अरे, कथी? ड्यूटी जाइ छी। हाँ, तो ड्यूटी ना जबै तऽ ढोआ कहाँ से होतै टाइम टू टाइम सैलरी? I हो, ड्यूटी जाइ छ, बड़ बढ़िया। तऽ घर में पहिने ब्यूटी आनि ने ला, तब अपन जाइत रहिया सब दिन ड्यूटी। ए नंगरा, ड्यूटी लावे के टेंशन हमर हब कि तोहर? तोरा कला देह में आग लग छै गे माय? एकरे बियाह करा दही पहिले। रे, ठीके तऽ कहै छौ छोरा। तोरा सन सन के धिया पुता भऽ गेलै चारि चारि गो के। हाँ। आ तू बिहो नहि केले अखनी तक। हमरा न करे के मन होबो त हम न करबे बियाह। हम कते सान के खुश छी बगैर बियाह के, त कोन जरूरी दुख लाबे के? कि ओना कऽ थोड़ी। लेने छौ कतौ? हाँ रे बेटा, ठीके कहे अर्जुन। कोई पसंद हो ना तऽ हमरा कह तू। हाँ। हम बियाह शादी ए करा। हमरा न हवा कोई पसंद आ, हम कोई पसंद करहु न चाहे छी, बुझले? काम से मतलब रखी अरे छी। मोर बे कुमार रे। देखली? अपना देखली कि बुढ़वा नहि? भेल जाइ छै। देखली कि नहि? कहै छु नहि करतै बियाह, आ हम करबै तऽ हमरा नहि करा दै छै। दुनू टा हमरा दिमाग नहीं चाट। तोरा बियाह करे ले पहले अथी लगल हो कि नहीं? समाज के लोग की कहते? बड़का बेटा के बियाह करबे न करबे, छोटका के कह देलको जो उड़ेर जियो तू। हमरा दिमाग कहाँ करबो करी सार भैया? उ नहीं करते। में तऽ हमरा बीज लागि गेल। मने साइकिल से जा रही था, उनु पैदल से आ रही था, किया टन टन का इशारा मुझे बदनाम किया ना। हाँ। तो चिट्ठी वाला रुका ना। है, एहि बेर अहाँके साइन न होबऽ पठेले विदेश से कथू। बढ़िया से देखियो ना। अब बाबूजी, अहाँके दिमाग न होबऽ साफे। कथी भेल से? हम कहै छी आब अहाँमे रहि गेल होबऽ कथी जे भैया अहाँके लागी सनेस आ चिट्ठी भेजत? ओहन बात से नहीं बाजू, कहि दै छी। से न बाजू तऽ जतरा पर टोकि दैत रहै छी कला हमरा। आ टोकि दै तऽ दिमाग न बढ़िआँ। होबऽ एकटो, जतरा बिगड़ि जाइ छै आदमी के। हाँ, जतरा बिगड़ या टन टन का इशारा मुझे बदनाम केहन बात बजी हब? कनिया, कथी करे छ? नहीं सुने छ? कथी भेल? एकरा पुछिया तभी से। कहलिए खाना खैली आ प्यास लागि गेल, कहले पानी ले रे आब कनी। खाय पर हम पानि दै छी तऽ हाथ धोले सब पानि लगे पी ले ह। है, तऽ पानी आनि देबा तऽ कोनो घटि जेतो? बाबू, कला हन लवर पनी जखन बात करे है, हमरा ठीक नहीं लगे बात बजैत रही तऽ। है, की बजै छा तू? जे मन हो छौ से सोचै छा। है, तोरा कह जो पानि लाबे की कथी? एक लोटा पानिओ लगे नहीं पी सकै तेना। घर में हम नौकर छी तेना काम हरबे मन रहतो घरे हमरा। हे, हमर बेटे नहि छौ घरे, एना ढल्ला छोड़ा दितो जे कहि दै छी। ढल्ला छोड़ा दे, ढल्ला छोड़ा देते हमरा। जहिया से हमर बेटा चलि गेलै विदेश तहिया से उदाम भऽ गेली। कथी उदाम भऽ गेलै माय? बाबू, हम बात बजे नहीं सकै, कहि दै छी हम। जा, पानि लाबऽ गे। पानिओ लके नहीं पी सकै। हमरा सबके घरवाली एहन रहितै तऽ ढल्ला हम सोचि दितियै, एहने बुझियै। हे, एकरो सन के हमर घर में रहती त चुरकी पूरा उखाड़ लीती हम। जे मन छौ से बजा, जा लाबऽ गे पानि। कथी जे मन से? तो बजे छै जे मन से है। हम बजै छी। हाँ त कथी ससुर भर करवा ना बड़ा पुतौ जोरे बजे कर तमीज ने बुढ़वा के, बुढ़वा के, बुढ़वा के छोड़। लगा टाई टाई करने है। घर में हमरा एक रति वैल्यू नहीं रखने है। धक कोनो बात की धक हमरा रहत मुंह लगबी, एक रति बात नहीं बुझतो हम। चिट्ठी आ गेलो, चिट्ठी आ गेलो। ए! चिट्ठी आ गेलो। ए! आय? कता? तोर बेटा चिट्ठी भेजले ह। अरे, चिट्ठी भेजने है? हाँ, का घरे कोनो बुझाइए? अरे, हमर बेटा स्कूल के मुंह नहीं देखने है, ऐ सार चिट्ठी कहिया से लिखऽ लगलै? तू ढवा के मुरलू देख ले, गड्डी पर गड्डी केना धरी छु सनुक में, हम्म? विदेश में एगो आदमी रहै छै, एगो आदमी है, 20 करोड़ आदमी है विदेश में, सब पढ़ल लिखल आदमी सब रहै छै। मालूम हवा अहाँके? अइये से मास्टर के, इंजीनियर के नौकरी छोड़ि छोड़ि के विदेश में जाके ईटा पत्थर जोड़ी छै। ओकरे सब जे होते लिखवा ले। तोर बेटा विदेश में जाके होशियार हो गेलो तोर बेटा, आ चिट्ठी के लेते, साइन के करते है? तोरा थोड़ी हो तो करे गाँव घरे आदमी आरो। है पुतौआ, हम बतबै छी। आ कनिया, कनिया। आ के निकले कते दूर चलि गेलै पानि लाबऽ हमरा बुझा समुद्र में से पानि लाबऽ चलि गेलै कि केना है आस पास में समुद्र है मछली मारे चलते ओहने कहलियै ए कहाँ गेली आओ नहीं ए कतऽ से उठा कऽ लऽ एलियै ई हम ए कहलिए न हो पसंद तो भेज न दो हमरे जरे जे हमारे चौसा बजे ए बाबा जी लोग लिखे भगता लो आयल सबे ठीक कर दे छी मति गति सब कनिया देखे कते खान आ गेलै पानि ला देखिए नहीं लेके या हमरा लगे पी लेल अच्छा पी पी लेलकै तऽ की भऽ आ गेल ठीक है आ पिया पिया चिट्ठी आयल हबा चिट्ठी आ गेल ई दू ने तऽ चिट्ठी है ए, पढ़े के सुना दै छै सुना दू ने ऐसा हम सब पढ़ल लिखल छी पढ़ल लिखल तऽ तो छै पढ़ि कऽ सुनो ने कथी भेज रही हमर बेटा धोतियो खोल दे हटो नहीं आते पढ़ के सुनो लिखल लिखल पढ़बे करबे की तऽ सुनाउ ने लिखले हो तोरे बेटा लिखले हो सुनो ने सुन लो अहाँ गौर से है सुनाउ ने हमर प्राण प्रिय ललिता अहाँके चरण कमल में सत सत नमन अहाँ केना छी बढ़िया जकाँ होबे करब कैला कि अहाँ लग बाबू छिते हब करफुटा जा ई नहीं लिखले बाबू अहाँ लग छिते हब हम तऽ अकेले रहै छी रातिके नींदो नहि होइत रहैए अहाँके याद अबैत रहैए अहाँके फोटो देख देख के हँ, सुतैत लिखू ने पढ़ू ने तऽ उहे पढ़ै छी कि अहाँके फोटो देख देख के सुतैत रहै छी कभी काल तऽ तकियो पकड़े पड़ैत रहैए से सब आरो बात सब लिखले है आ टाइम पर खाय पियब बुझली आब ओ अथी चमन परास सब बिसरब न खाय के से सब आरो देखै छी। कथी ई सेब सेब चमन परास आ सेब एक किलो रे खाइत रह रे सर चम्मल परास हमरा दिया करे तो वही तक मने मने के तक छी केना तक तोहर नाम जे रहतो कहले तऽ न रहती एमे खोल के लिख ले के बाबू के लागी हमरा चमन परास। खोकी होइया बस हाँ, या देखू ना बाबू लागी नीम के पत्ता के काढ़ा बना के देवी बुढ़वा के खोखी से दम्मा हो गेल बेटा तोर न हो हो तोरो ख्याल रखबे कर हमर घर वाला कते प्यार करे है बड्ड प्यार तब न देखै छी अहाँके सत सत नमन लिखले हो देखै छी ओ अपना घर वाली के सच सच न मान आ सर हमरा प्रणाम कऽ के नहीं लिख लिख के भेजने तऽ आब ओ बुझै छै कि बाबू के आब कते दिन के समय रहि गेल है जे एगो गोर ओहने कबर में लटकल है जे बुढ़वा कब जतै दुनिया छोड़ के कोई ठीक नहीं। ये एन सुन मोरो नहीं जाए बुढ़वा मुझ कहिया मर जीते है अभी कला मरते जब जार मरतो गिरे तोहर दियो बाप। कनकारो जार गिरे दियो तो मर जाइए चल जाइए दुनिया छोड़ के हे ई चिट्ठी लो आई पर हमरा औंठा छाप लगा दो जल्दी निकाल रुका ना छापर लिखल जल्दी करबा त साइन कर दो छापर लिखल कनको से तऽ नहि छी लो अया मारू छाप कधा कनिया कधा ओने तकाओ ने भ गेली रह दियो एते काफी ही हमरा ला ए कैसा बजै छै कहलियो आब दोसर बेर चिट्ठी अतो चाहे खजूरे अतो विदेश से टाइम पर लेके आबो होते होते जाइ छी अभी ला अच्छा है बुढ़वा के निमन से मार भात कहल के खियाबे के खियाबित रहबी न हाँ, जाओ ना त न खिया त दे। कहीं मारल न चल जाय यही जाड़ में आ बढ़िया से रहब बढ़िया से रहब मोर जते से ठीक होती बुढ़वा आ गए गए सर के बेटी मर्दो तोहर माय मैं सुनाऊं तुम्हें बात एक रात की हाँ कहा ना बताओ ना काम है तोरा से ए, बैठा ना मर दे तो कतऽ घूमैत रहै छ साइकिल अ बैठले भरि दिन साइकिल चलाबैत रहैत यहाँ के चिट्ठी वहाँ पहुँचाबा वहाँ के चिट्ठी वहाँ पहुँचाबा एके गो बात रहै छै लिखल आ दूरे दूरे दौड़े पड़े तोर काम से तऽ नहि पुगेबा से तऽ पहुँचेबे करै छी तऽ अच्छा छोड़ा एते बात तू रुकैला हमरा कैला से बात का हमरा नौकरी चाही नौकरी चाही पढ़ल लिखल छा नहि हम स्कूल के मुँह नहि छी देखने। ए, हँसै छी केला न छू पढ़ल तऽ नौकरी लगतो केना पढ़ल हम लिखल बुझै छी नहि छी पढ़ल तऽ नौकरी लगतै केना हाँ। लेकिन तोरा लग लगतै हमर नौकरी केना लगतै केना लगतै हम कहै छियै जे परीक्षा दै छियै ओकर चिट्ठी अबै छै हमे तऽ ओकरा जाके देली तऽ ओकर नौकरी भेल फाइनल आ तोहर नामे से न होतो तऽ तोरा लहबो कहियो हम ए मूर्ख चपाट वएह चिट्ठी हमरा ला चाही केकरो नाम के रहे केकरो नाम के चिट्ठी रहे उ उ चिट्ठी नियुक्ति वाला जे होय से हमरा ना ला आबऽ के चाही देखी तो नाम रहती ओहिमे दोसर के लिखल आ तोरा केना नौकरी हो जतो तऽ हम उ जानबे नहि हमरा चिट्ठी चाही खाली ठीक है ठीक है ऐ रवि के आवे वाला है दू गोरा है नौकरी के अप्लाई कैले एगो मास्टर है आ एकटा अहाँके वन विभाग के जे कहै छै ने वन विभाग में अहाँके हम लगवा दै छी नहि हमरा मास्टर वाला चाही गाँव में चिन्ह लेतो आदमी न चुप रहा केना करबै से हम जानबे आ रवि के हमरा ला चिट्ठी आबऽ के चाही बुझि गेली कि ना ठीक। चाही तऽ चाही चल, ठीक है, रवि के ठीक। लऽ कऽ अबियै सर केहन मूर्ख आदमी ए, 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 कथी बजै छी रवि के मास्टर के नौकरी तोरा लागि जतो बुझला ओते टेंशन तू न ला अभी हमरा जाय दा नौकरी केना करबै आ नहि करबै आ केकरा से करेबै से हम जानबे चिट्ठी आबे के चाही। कैला तो सारा दिन तऽ जे एलै तऽ काटि देबो, काटि देबो। अब्बा। पीस पीस काटि कऽ धऽ देबो बोरा में, सार नदी में दला देबो। नहीं एबो, अब नहीं एबो। आर मूर्ख आदमी सबके कमी नहीं दुनिया में। देख ए ए, कथी भेल रे? भैया अच्छा। देखी तऽ रे नंगरा रे, कहाँ रहै छै घूमे तू? देखी तऽ कथी भए गेलौ फेनु? ओ एहि घर में के छौरी नहीं हो। हाँ। तेकरा अइले लेटर दियो से ओकर भाई केना नी केना सार देख लेलक, एहने लात मारलक कि सार दूरा पर से एतऽ बिंगा गेली। तऽ दिमाग हो केकरो जाके घरे छोड़ी के चिट्ठी देबी तऽ नम ईयर लेके मारतो। बुद्धि यूज कर, यूज कर सार दिमाग। भरि गाँव के मौगी के हम चिट्ठी बांट के अबै छी, कोई जनबो करै छै हमरा दिअ। आरो सार तऽ झूठ मूठ के डकिया ई सार झूठ मूठ के चिट्ठी लगा जाइया। या बेटा या सर तोरा हम कटबो। जितने दिमाग रहे ना उतने काम करी। चल घरे, आ हमरा कहे तो पसंद हो तो हमरा कहे के ना चाही तोरा। तोरा हम तो केना बाप। सेटिंग करती उसे हम जानती ना। अब तोरे को चल ये बैठे बस साइकिल पर बैठ। ओ दादा केना बैठ तोरा सब गिरा दे। हम पढ़ले जाए। केना बैठ से बैठ। नहीं, हम बैठ पढ़ले मत चले जाए। चले चुका रे बैठ। लेकिन हम टांग जे टूटली तो हम चलो देख आराम से। चलो गुरकम चले जाय छियो। हमहूँ आब अपना गाँवे में सरकारी स्कूल में मास्टरी के नौकरी करबा। सा तो तो एक सुल के मुँह हो ने जी देखने आ तो केना नौकरी भऽ जेतौ तोरा? हम मुँह नहि छी देखने तऽ वही दुआरे तऽ नौकरी करके चाहै छी मुँह देखी हम। अरे तोरी के रो एहन चमत्कार केना भऽ गेलौ रौ? ओ नहि बुझै छै काका, ओ जे सबके नौकरी के वाला चिट्ठी लऽ कऽ अबै छ डकिया, हाँ। तोरो बेटा आर के चिट्ठी लऽ कऽ अबै छ। हाँ। तकरे छै कहने। ए ओकरा कहने छी? अरे भैया। हाँ हाँ आइए ओते कहने छलै, हमरो टाइम देने छलै। चिट्ठी आ गेलो। बुझा चिट्ठी आ गेलो। ए आ गेलै चिट्ठी। ए तोहर ना आलो, तोहर ना आलो। रे रे कैला? तोहर अगिला रवि के तो। अगिला रवि के? हाँ मंत्रालय, मंत्रालय साहब में टाइम लागि गेल तोहर। केकर चिट्ठी आयल है? चिट्ठी आयल है हिनकर पुतोह के। ए, एकर पुतोह के? जी काहे बोलाऊ ना? पुतोह के आयल के हमरा बेटा के नाम से आयल है। तोहर बेटा भेजले हो बुझलू तोरा पुतोह के नाम से। ठीक है ठीक है पढ़ के सुनाब। कहाँ गेलो, कहाँ गेलो तोहर पुतोह? तब ने पढ़ के सुना देती चिट्ठी। कहलियो पढ़ के सुनाबै ले तऽ बात नहीं बुझै छी, पढ़ के सुना। पढ़ के सुना जल्दी। भाई, दोसर के चिट्ठी दोसर आदमी खोलते निमन बात है। हमर बेटा भेजने है तऽ बेटा तू कथी कहे सुनाइ? पढ़ै ले तऽ पढ़। तऽ साइन करबो तू? हाँ करबै। हाँ तऽ ठीक है, पढ़ल लिखल छी ते ने तू साइन करी छु। औंठा छाप लगेबै कि हाँ, नहि? तऽ औंठा छाप लगेबा तऽ होतै। तऽ रुका ना सुनाबी चल तोरा। कतऽ दिअ पड़तै औंठा छाप? है रुका ना, गर्दनो तोड़ देतै तेहन तेहन आदमी सब हो जाइ छै ना। अब चिट्ठियो बुझाए बिला गेलै। तऽ कथी भेलै चिट्ठी के? रुका ना या मिललै। अब चल पढ़। पढ़ पढ़। है तू कथी तकी चाहे में तू पढ़ल छु जे जनबो ई बात। बस कह। हम सुनै लए सुनाबै छी कान ना। थपने छी हम तऽ। सुनाबै छी ना, सुनाबै छी ना। कथी कहने? प्रिय प्राण प्रिय ललिता, हाँ। सत सत नमन करै छी, गोर छू के बहुत बेर प्रणाम कैली, एहि बेर देह छू के प्रणाम करै छी। बाबूजी के हाल समाचार की है? सुनलिए बुढ़वा के केस सब जमे पाकि गेल है, आरो कते दिन तक जीती बुढ़वा, सेहे बात सब ह लिखले। आरो कथी नहि लिखले? और नहीं आरो लास्ट में लिखले हो जे बुढ़वा के मार भात देबी खाइला आ गरम में कभी घुरा ला बैठेला। जा सो जा जार रहलिए, जार में कहबै, जार में कभी घुरा ला बैठेला बुढ़वा के। रात के टेंशन से नींद होय है कि नहीं होय है, से लिखले बात सब नहीं लिखले? लिखले, या लिखले। हम बुझी छी प्राण प्रिय ललिता जी कथी थूक फेंकी, जब बेटा चिट्ठी पटेले ओनी हमरा कनी दम्मा हो के मर जेबा एक दिन। प्रिय प्रिय प्राण प्रिय ललिता जी, हम बुझी छी रात में सुते में तकलीफ होइत होइत अहाँके कला कि जार बढ़ि गेल है, तऽ हम जे है से के माघे महीना में टिकट लऽ कऽ प्लेन के रिटर्न आ रहल छी। से बात। से बात। आ बुढ़वा के दूगो तीन गो बिछन्ना सब बेसी मोट मोट कऽ के जैसे हमरा आबे से पहिले बुढ़वा मरे न सेहो लिख लो। तोरा आइ मोट करऽ पड़तौ। कैला हम तऽ काम ही हमर चिट्ठी चिट्ठी वाला ओकर बेटा पुतोह आबि कऽ ससुराइरो गेलै ताल। हैं? प्रेम से मारा काका, हम कहा प्रेम से। आउ बाबू। कथी बुझै छी? लबरई कराय अपने आपके कथी बुझै छी? तोरा दिया तऽ हम बुझै छलियै, तू टोले टोले जाकऽ चिट्ठी लऽ लऽ कऽ जाइ छी सब मौगी लए, हैं? आ मौगी सबके उल्टा सीधा बात चिट्ठी में सब पढ़ि कऽ सुनाबैत रहै छी, हैं? हमहूँ बुझै छियै कि नौकरी हमरा नहि होतै, हम पढ़ल लिखल नहि छी तऽ नौकरी नहि होतै, लेकिन तू कह कि एकरा घरे तू बारम्बार चिट्ठी लऽ कऽ कैले आबै छलियै? बोल। एकरा पुतहु जोरे हमरा कुमारे में रहे। कथी? कुमारे में जोरे पढ़ी न तो लव रहे हो गेल तोरा पुतहु। लव रे, लव रे। तो लव रहे न करी छे। तोरे पुतहु हमरा कहलक जे बोलू एहन कोन हिसाब से आबि जे अहाँके मुँह देखब, तऽ हम कहलियै पोस्टमैन बनि जाइ छै, चिट्ठी पोस्ट करे आयब अहाँके घरे। ठीके है, अपन पुतोहुओ सब पूछबै के कथी के केना है। नहीं नहीं नहीं, अभी ना, अभी आवे ना, नहीं नहीं। बियाह तऽ बियाह कऽ ले आ दोसर घर जे भी तऽ एने लटका देबौ। बुझली कि नहि? दम्मा। बाबू। उठ। चश्मा, चश्मा कसने जेना हीरो बाबू रहे। कहि तो देलियो। दादी, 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 दादी।